जोरदार। अभी के बाजार में तो चलू देखबै छी, डायरेक्ट लाइव बाजार से देख रहल छियै भीड़ कते लागल है। बाकी हमहूँ सब चलि आयल छियै सामान बेचै लए। देख रहल छियै कुछ कुछ सामान है, एमरो है कुछ, और सामने छै साइड में थाना, और वही गिलेशन में छियै हमसब। और भीड़ देखिए रहल छियै, अभी तऽ भीड़ कम भऽ गेलै, लेकिन जब लगभग 12 बजे आयल छलियै तऽ ई सब पूरा भरल छलै। आ शाममे छै खरना, ताहि लऽ कऽ आदमी सबमे अखन कमी भऽ गेल है, सब आब धीरे धीरे घर जा रहल है। बाकी एगो इएह है बेचनाहर। कतऽ भगै छी? हम तुमको न्यूज में दिखा देंगे, न्यूज में। गहिकी अबे है तब भगे। चला बेच बेची ने रो। बाकी देखिए रहल छै गहिकी सब आबि रहल है, पूछ रहल है। और ई छै गिलेशन के हाटो पर कुछ नहिए भीड़ है, एखन एका दुका भऽ गेलै। केना पौआ बेचै छी? केना चाहिए? पेपर कते दाम है? 200 रुपैआ। हम्म। तऽ अहाँ तऽ बजबै कि की कहै छियै? ओ कनि टेढ़ भऽ गेल है ताहि दुआरे। ओ 400 रुपैआ के है। तऽ अहूँ तऽ बजबै कि कते कहै छियै? 150 दियौ लऽ जाउ। नहि, ओहिसँ कममे नहि होयवला। 150 से कम में नहीं होय वाला है। क्यों? 50 रुपये हत्था बिका जेतै। 50 रुपये 500 में। अभी 50 रुपये बंसी पर दर्जन बिकाई। केना? 50 रुपये दर्जन। आर तऽ 200 में घौर चाही। सेहो महंगा लगे आदमी के। बना कर वहाँ हठा कर देते हैं। जोइक कऽ। हाँ हाँ। केना बुझाएगा तो? रे मान लियो ना सब घरे वाला। जल्दी जल्दी जोखी ना। हम तुमको न्यूज में दिखा देंगे, न्यूज में। ओ दिखाओ ना भाई, कहाँ ला डर रहे हो? बाकी देख रहल छी एगो ओतऽ बेच रहल है, एगो यह है, एगो यह है और एगो यह है। हम भाई इंक्वायरी में आयल छियो। तब मुरे दिया देथी। डायरेक्ट लाइव खजौली बाजार से देख रहल छी, अभी सामान सब बेच रहल छी। बुढ़वा पन्नी में पाई रखने हो रो। उमर देखी कथी कह। बाकी सबसे नमहर घोर है यह है।